चलू। दुल्हा धीरे धीरे चलियो कोभर घर में, हो कोभर घर में। ये ढल्ली। कथी? ये तोरा गीतो नहीं गबे आबै हौ? उएह तऽ आँय? हमरा गीतो नहि गाबऽ आबै छै। भोर से तऽ हमही बीज और करै छी ने। अच्छा जाओ, आराम करू। अब हमरा सबके जा दिया आराम करे ला, किया तऽ बाप रे भरि बाप, रात के जेना लगै छै- जगरना है ना। हाँ, हमरो। हाँ। हमहूँ बुझै छियै, हमरा के बुझाइ अहाँके आय। देखै छियै है ने, हमरा कनिया। बहू के मुंह में लड्डू फूटि रहलै हन। बहू के कि मुँह आइ में जे है नहि। पिया संगे मिलन होतै। सुनू ना, बहू के की? मुँह में नहि लड्डू फूटे, लड्डू तऽ अहाँके फूटे है। अहाँके सबर जे नहि होइ छै। वएह बात बुझी। बाप रे बाप, देखो ना, निर्लज्जा के लाजो नहि लगै छै कनिको, बजै छै केना ओते। आइ हमरा कनिया के जे आइ है- हाल केना हेतै? काया जुड़ायत। हाँ, हाँ। जुड़ेबे करत की। नहि तऽ एते दिन से हमरा काया भर छै छै। सुनू दोसरा ना। बहू के एते कसिहनता लगै छल। हँ। हाँ, आइ बहू भऽ गेल ना, तऽ सुनू ना, कनि नीके जिका कोनो एके दिन के नहीं है, सब दिन के लागी है। ये भौजी, चिंता किया करै छियै? अब चिंता तऽ ये भइए जेतै बच्चा ना। एक प्यार होता। हाँ, तऽ कनि बचाए के प्यार करबै तऽ आरो निमन रहत, ताकि कनिया भोरे भोरे उठि जाए, कोनो तकलीफ नहीं चलू। होय। ये चलू। जाओ जाओ, देखी ना, कनियो के मन में अब लड्डू अरे फूटऽ लगलै दुल्हीन बुझाइ। धीरे धीरे चलियो सके घरवा, दुल्हीन धीरे धीरे चलियो सके घरवा। बाप रे बाप। सके घरवा, ये भातर के घरवा। भौजी। हाँ ये। रे जाओ ना, अब हमरा सूते दू ना ये। हाँ यौ, कनि सबर करू ना, सबर के फल मीठा होइ छै। आई रे बाप, थकान है भरि रात के, नहीं बुझै छियै यहाँ। थकान तऽ अभी उतरे जात ना अहाँके, दुनू गोटा प्यार करबै तऽ। जा जाओ, डिस्टर्ब नहीं करियौ आइ। हाँ। आइए। हाँ। आइ सोहाग राति है तऽ दूध किया नहि गरम कऽ कऽ देलियै, हम पीतियै। बाप रे बाप, आँय? बिना दूध के नहि कर सकै छियै की? नहि होइ है ना, ताकत चाही, देह में ऊर्जा सुनू ना, चाही। अहाँके भैया ना बिना दूध के हमरा जने प्यार करला। चलू, जब भाई साहब अपने आर के जे बिना दूधे के सोहाग रात मना लेलकै हाँ। तऽ हम की करबै? हम से तऽ मना भाई लेबै। भाई साहब से कोनो कम छै की अहाँ? चल सुतियै। देखै छियै, बाप रे बाप, लोभे धोबे बियाह कर लगा। मन तऽ मन में तऽ पूरा लड्डू फूटे छै, आगि फेंकै छै देह में से। की कहबै, आब पहिल बेर बियाह भेल छै ना, तऽ एहने होइ छै, जवान खून छै ना। या जाओ ना ये। जाइ आब छी, कते जाइ लेट छी। लगेबै? हैं, हम जाउ ओतऽ छी तऽ अहाँके की खाय ला मांगै छी? राति ज्यादा भऽ गेलै, नहि बुझै बाप छियै। रे बाप। हाँ ही, अखनी बाकिए है। आँय, आब ओना मुँह घारतै कि नहि, कि मुँह देखाय किछु कथी मंगतै? दै वाला छियै मुँह देखाय में? है, एगो कहि दू। चुम्मा दऽ देब नीक जकाँ, उएह में मानि जात। जाउ ना, जाउ ना। लू लू, ठीके छै, जाइ छी, कते खखुआल रहब। हाये, ये बाजू ना। कथी बाजब हमे? बाप रे, हाये, की बाजबै? दुख सुख जे नहि बतियेबै हमरा से? आँय, हम नहि। अहाँके साँय छी आ यहाँ हमर बहू भेलियै। हमरा लाज लागैया। बाप रे, ये लाज कोन बात के ये? आँय, ओहिना जे घर वाला के लोग मुंह गारि के देखा दैये। आओ स्वामी जी, आँय, कहू ना। कथी? वह प्यार वाला बात। धोरो, अहूँ पागले छी। आहि रे बाप, आइए पगला कहते घर वाला के, लोग सब हंसे लगते। एहन बात नहीं बाजियो। हम एक एगो शर्त पे मुंह उघारब। शर्त? हाँ। कौन शर्त, कहू ना। मुंह देखाई दियो तऽ। मुंह देखाय? हाँ। मांगू मांगू, अहाँ की मांगै छी? अखनी तऽ नहीं देब, लेकिन उधारे रहतै, काल्हि बिहान भऽ के अहाँके दऽ देब। तऽ अहूँके हम मुंह नहि देखे देब। आहि रे बा, देखियौ, मौका पर अहाँ धोखा नहीं मारियौ। आइए के राति में जे है दुल्हा दुल्हिन सेज पर जे है सोहाग राति के रसम रिवाज मनबै छै, आ यहाँ कहै छै जे काल्हि खिना, ई बात ठीक नहीं हैत। कथी? बुझ आउ ना। रे बाप रे, ये भौजी, ये भौजी। की भेल, की भेल? ये my, ये my, ये दांत काट लेलक हमरा बहू ये। ये बाप रे बाप। भौजी, ई भौजी, की भऽ रहल है? गंगुआ छियै, गंगुआ। गंगुआ छियै। जे है बॉयफ्रेंड जे छलै गंगवा से है देह पर आयल। पागल तागल भऽ गेल की? आइए के दिन आबै के छलै। ओ हमर गर्लफ्रेंड के जे बियाह करा देलियै आ सुहाग रात मने हमरा धोखा दे के ये बियाह करा दे बियाह। बाप रे बाप, हमर बर्बाद भऽ गेली, हमरा संगे धोखा। आगू के अभी तू झूठ छोड़ि के देबै। बुझाइ बहु हमर बाबा ठीक भऽ धाम के गंगा जल छियै, ओ बहु नहि हमर छियै ठीक भऽ की? गेलै। के लक्ष्मीनिया हमर बहु गे। कनिया ठीक छियै गे कनिया? उठ गे। कथी भेल छलै भौजी हमरा? नहि कुछो। बुझियौ। कनिया, नहि कुछो। कथी भेल छल यौ हमरा? अरे यहाँ के जे है पूर्णा जे है बॉयफ्रेंड दे पर आबि गेल रहे गंगवा। कथी ले छोड़ कर लिकाय आय पाइ? कनिया, हां। कहली कथी, अहाँके कोनो बॉयो फ्रेंड छल? अहाँके केना के मालूम भेल हमके बॉयफ्रेंड छल? नहि छल बॉयफ्रेंड। हे, झूठ नहि बाजू कनिया, अभी बहुते खेला भेलै ताहि दुआरे अरे पूछै जे छी, बात कहियौ। है से क्लियर कहियौ ना। भाभी, एगो बात कहू? हाँ, कहू ना। हमरा ना एके गो बॉयफ्रेंड छलै। छल? आब छलै ना। करमजरिया, केहन काम करै छी अहूँ कुमार मे? सॉरी भाभी, गलती भए गेल। कुमार में छलियै तऽ बॉयफ्रेंड छलै। खा छोड़। एके गो खा छलै, छोड़। ओहिसँ ज्यादा नहि छलै। नुनू, ठीक है, ज्यादा टेंशन नहीं। इएह ने क्लियर बात कहै छली। हाँ। बताबे ले तऽ फेर अहाँके संकोच किया होइ हाँ छै? नु, ठीक है। अरे अहिना कुमार बार में हाँ, हाँ। दोस्ती एक आध गो भऽ जाइ ठीक है, बौआ, नीक जकाँ रहू की। हाँ, जाउ। जाइ छी हम। जा। लिअ। जा। कथी कथी होइ छै आइए के दिन, केहन गेलियै आ केहन कनिया पकड़ा गेल हमरा। हम तऽ डेरा गेली, करेजा फेके लागल दू दू हाथ। अच्छा छोड़ू, आब आराम कम से कम करू ना आय। हेतै, सुतू। सुतू, हालिया सीधा नालू, सीधा नालू। बुझियौ साला ऊपर के दम हमरा ऊपरे रहि गेल आय आ निचला के दम हमरा निचले में रहि गेल। आय रे बाप, ए उदा कऽ के सुतू नहीं ये। ये भौजी, ये ये भौजी, भौजी, ये की भेल आब? बाप रे, ये फेरो दांत हवा के हाथ में ये। एने आगे हमर देवर का ई खून पी के रह जाय बुझा। ए, हाथ चला रे एला। बेचना छियै, बेचना। बेचना पड़ी एलै बेचना। ये भौजी, ई घड़ी घड़ी जे बुआ फ्रेंड का देह पर अबै है कमा तो लगे है ई मोगी सत भतरी त नहीं है। हे, हमरा की पता, अभी तक तो दूगो चलि एलै। आर जो जाइ छी सुते ले कि धाछे में दांत हबै के लैया। कैला आयल छ बौआ? ई हमर गर्लफ्रेंड छियै। हम की करू रे बाप? हाय, एकरा देह पर से उतर जा हम के ना हमर बेचना छियै, बाप। हम जाय वाला नहि छियै, हम ओकरा ले के जेबै संगे। माय गे, ये भौजी, ये पहलो का जेबै। कन्या तन्या ना, ई पहिले हमर कन्या छलै, हमर। तोरा जने बियाह करले छलियै? बियाह नहि करले छलै तऽ सब चीज हमर संगे करले छलै, आ दोसर संगे बियाह। बाप रे, सब किछ के छलै। सब किछ है, कथी कथी है, सब किछ में सब किछ आबै छै। तब तऽ सुहागो रात भेल होतै। भए गेल छलै। संबंध में छलियै? हाँ, संबंध में छलियै। ई हमरा धोखा अरे बहू के राखा हे एकदम बौआ, पूरा या शुद्ध भऽ गेलै। कमन का शुद्ध बना छै, लोग सुनते त की कहते? वो त बिन बात से बियाह भेल। सही, आब की कहै छी? अहाँ एगो काम करू, धामी धामी आनि के लऽ के आउ जल्दी से, नहीं त ई अनाहिते भरि राति अनाहिते करैत रहत। एक बेर बेचना आयत, एक बेर कथी कथी आयत। अहाँ जाउ, जल्दी से लऽ के आउ धाम के धाम। अबे गंगा छीटे मार के ओकरा बेला जल्दी आ हम अबै छी बजेने। तू जेबी कि हम गंगा जल छिटियो? ना ना, मत छिटो। छिटो त छोड़ के जेबी कि नहीं? हाँ, ना ना। ले जो, जो जल्दी। भौजी। हाँ ये। हाँ, बिना धाम धमेन के बेले ने नहीं कल्याण कुछ नहीं होत। होत। जाओ जाओ। नहीं त घरी घरी एकर बॉयफ्रेंड हेतै हमरा हरानी हाँ, ये। करत। आय, ये। अखनी हाथे में हवा के सीना में हाँ। हवा के चुतर पर हवा के तब तो हमरा कुत्ता वाला सुइया लिए। चल, चल, जल्दी से। अबै छी हम बजेने। कथी भेलै दीदी? ये कनिया, कोन खेल खेल के आयल छियै यौ अहाँ नैरा से? हैं? कहाँ कोनो खेल खेलले छियै? हे, ई बेचना तेचना के छै रे? हैं? अहाँके कोना मालूम भेल बेचना? ये अहाँ के देह में सब आबै जाइ है तऽ केना ने मालूम। अहाँके? दू दू गो तऽ चलि आयल। आरो आरो कए गो छै अहाँके? हैं? दुई दुई गो चलि गेलै? हाँ। भाभी, एक गो चले, दुई गो केना के चलि तऽ गेलै? बेचना के छलै? जकरा जने अहाँ संबंध में रहै छलै, सब कुछ भऽ गेल छै। हैं, हमरा जब पता रहतियै तऽ हम एहन घर में एहन लड़की जने शादियो नहि करतियै। हमर तऽ कपारे जरि गेल। हमर की कहू, हमर देवर के कपार जरि गेल से छुआयल मौगी के आनि लेलकै। की कहियै आब? हैं, लोक और सुनते तऽ की कहते? हमरा तऽ कुछो समझ में नहि अबै छै। ऐ, ई कथी ले जे हम शौक से बियाह शादी केली? आय जखने बाउ संगे गेलियै सोहाग रात मनाबै लए तऽ दुनिया के बुआए फ्रेंड ओकरा देह पर अबैये। आब केना ओहि बुआ फ्रेंड से हमरा छुटकारा पायब से नहि जाय। जाइ छी हम धाम धामिन के सहारा लिए, तभी हमरा गुजारा होत।